से साहित्यक चौपाड़िके संसारमे एकटा हस्ताक्षर, एकटा स्वर्णिम हस्ताक्षर। एहि दुआरे जे हमसब हम हमेशा कहै छलियै जे एकरंगाह जकाँ अइ, केवल पुरखे अबै छलाह हे, कहियो कालके हुमैच कऽ एक आधटा महिला आबि जाइ छली हे, कहियो दूटा कहियो एकोटा नहि। आइ मणिकांत हमरा कहै छलाह जे कैलाश भाइ एहन तऽ नहि हेतै जे बराबर बराबर भऽ जाय, 10टा महिला, दिस is दिस, ई जे छै से इएह हमसब चाहै छलहुँ हेँ। आओर जाहि लए दिल्ली आ जे एन सी आर के जे मैथिलानी सब छथि हिनकर सबके जतेक प्रशंसा करी से कम। आओर ई 2018 ईस्वी जे अइ से दिल्ली आओर एन सी आर के मैथिलानीक ईस्वी, एहि दुआरे जे ओ सब पहिल बेर हमसब जाइ छलहुँ हेँ कोनो प्रोग्राममे तऽ 2-3 टा महिला सेलिब्रिटी स्टेटस लऽ कऽ रहै छलियै, कुमकुम झा, निवेदिता झा मिश्रा एंड फ्यू मोर। आब ओ सब मे संख्या बढ़लनि हेँ। तऽ ई जे एकटा बाढ़ि एलै महिला सबके, जे बाढ़ि अपना संगे संहार नहि, अपना संगे क्रिएटिविटीके रचनात्मक शैलीके लऽ कऽ आबि रहल अइ, ई एकटा बहुत बहुत पैघ उपलब्धि छै। आओर एतबे उपलब्धि नहि छै, ई जे साहित्यिक चौपाड़िके जे महिला सब छथि से अखिल भारतीय स्तरमे भाग लऽ रहली है, चाहे मैथिली भोजपुरी अकादमीके राष्ट्रीय कवि गोष्ठी होइ ओहिमे हिनकर सबके सब 2 साल 1 सालके अन्दर निवेदिताके छनि, कथी नाम अहाँके सविता सोनीके छनि, या महिला केन्द्रित प्रोग्राम भेलै तऽ ओहिमे आभाके छनि। हमसब विदेहवला प्रोग्राम केने रही तऽ सब गोटा कतहु ने कतहु ई सब भाग लऽ रहली है। आओर अपन ई पुरुषके जे एकटा बात छै कवितोमे एला जे महिलाके जहन बात करै छी पुरुष अपना हिसाबसँ देखऽ लगै छै, तऽ ओहि हिसाबके तोड़ऽके ई सब एकटा प्रयास केलथि हेँ, अपन एकटा आइडेंटिटी क्रिएट करऽके प्रयास केली है। ई बहुत बड़का बात छै। आजुक संख्या 100 होबाक चाही छल, कारण जे 50-52 तक हमसब गेल छी से नहि भेल, तऽ एहिमे कनि दुःख भऽ रहल अइ, लेकिन सुख भऽ रहल अइ ई जे आइ महिलाके संख्या 10 भऽ गेल, तऽ ई बहुत बड़का बात छै। आ 10 भेल से केवल 10 भेले टा नहि, पुरुषमे एक आधटा हमरा सनक अपाटक एहनो छै जे कविता नहि पाठ केलनि हेँ, ई सब गोटा कविता पाठ केलनि हेँ। ताहि दुआरे हिनकर सबके जे सफलता छनि 100% छनि, हमसब 90% पर अटकि गेल छी। धन्यवाद। दोसर बात जे आजुक जे कविता जे से हमरा बुझाइए जे हमर गाम तऽ पहलवानक गाम छै, तऽ हमरा गाँवमे घरे घरे लोक अखाड़ा छै, हरेक टोलमे 4टा 5टा अखाड़ा छै, तऽ ओ छोड़ा सब साल भरि ओहि अखाड़ामे हाथ ताथ करैत रहै छै आर अन्तिममे बड़का अखाड़ामे जाइ छै। तऽ ई हमरा बुझाइए जे ई जे साहित्यिक चौपाड़ि छै से अखाड़ा छै, जाहिमे अहाँके स्वतंत्रता अइ, स्वच्छन्दता अइ, उन्मुक्तता अइ, अहाँके जे मोनमे आबय से अहाँ करू आर अहाँ पर केओ हँसत नहि। हँसत एहि दुआरे करत जे ओहिसँ अहाँ उत्साहित हो, अहाँके केओ निरुत्साहित नहि करत। अहाँ जतबे हमसब कविता बहुत गम्भीरतासँ कानके खोलि कऽ डॉक्टर आभा झाके सुनै छी, ततबे कविता आइ मुरारीके सेहो सुनलहुँ, कारण हमसब विभेद नहि करै छी। हमरा सबके होइए जे सब केओ कवि भऽ सकै छै, व्यक्तिगत नाम नहि ली लेकिन लेबो करी। ई जे मोहन कतऽ छी भैया, ई मोहन जे छलाह है ई दिल्लीके प्रोडक्ट छै, मतलब दिल्लीमे हिनकर जन्म भेल छै आर ओकर बाद ई कविता लिखै छलाह। पहिने जे हिनकर कविता हम देखै छलहुँ हेँ तऽ हम पढ़ै नहि छलहुँ हेँ, आ हमरा होइ छलै जे मोहनके कविता छै तऽ अदला हेबे टा करतै, अदला हेबे करतै, ओकरा बिना देखने। लेकिन मोहनसँ बादमे बहुत आपकता भऽ गेल, तऽ हमरा भेल जे आब जे नहि लाइक करबै तऽ मोहनके खराब लागि जेतै, ताहि दुआरे ओकरा बिना कविताके मने अथी केने लाइक कऽ दै छलियै। फेर देखलियै मोहनसँ आर नजदीक भेल, तखन अनमनस्कतासँ बाह लिख दै छलियै, ठीक छै कि नहि। आब मोहनके कविता कखनो कालके सोचबाक लेल बाध्य करैत अछि, आ तखन होइत अछि कि जे लोकसब ई कहै छथि अहाँ किया पाछामे बैसल छी, कनिया आगाँमे छथि, अहूँ आगाँ आबि जाउ। नहि नहि कोनो नहि, दर्शक ई सब दर्शक दीर्घा छै। हमहूँ अहीँके श्रेणीमे छी। तऽ ई जे छै से ई मोहनके नया अवतार छी आओर ताहि लए मोहनके नाम पर हमरा सबके ताली मारैके चाही। जखन हम ई बात केलहुँ, अहाँ सब गोटा एहिसँ अथी केलहुँ। ई साल हमरा अहू दुआरे नीक लागैए कि मनीष बौआ भाईमे बहुत बड़का परिवर्तन भेल। मनीष भैया बौआ भाई कविता पढ़ै छल, प्रोग्राम करै छलाह है, ओकर बाद ओकरा टेरै छलखिन हेँ, ओ करै छलखिन। आब मनीष बौआ भाई कवितामे एकटा नव रस ताकै छथि। आब मनीष बौआ भाई कवितामे अपना आपके डिस्कवर करऽ चाहै छथि, अपन आइडेंटिटीके ताकि रहला है आ ओहि हिसाबसँ कविताके बिम्बक निर्माण कऽ रहल है। इहो एकटा बात छै जे ई साहित्यिक चौपाड़िके देन छै। ई साहित्यिक चौपाड़िके देन आइ हमरा सुशांत अवलोकितके कवितामे लागल है। सुशांत अवलोकित जे मेटाफर तकै छलाह है, ओहि मेटाफरमे पूरा गाम चलि गेल छलाह। एहन एहन अवयव जे गाममे पायल जाइ छै, ओ अवयव केलनि। ओहिसँ नारीक श्रृंगारके ओ करै छलाह है। आ ओ जे पमरिया कहलनि, तऽ एहिपर अहाँ सब नहि नाचू, ओहिसँ घबराउ नहि। आ जखन अहाँ सबके कहैया जे अहाँके लट नागिन जकाँ अइ, तऽ नागिन थोड़े ने भऽ जाइ छी अहाँ। अगर अहाँ नागिनक लट लऽ कऽ चलि सकै छी, अगर अहाँ हाथीनके जांग जकाँ लऽ कऽ चलि सकै छी, मकुनी हाथी चल हाथी नायिकाके, जखन अहाँके केराके थम्भ प्रतिमान मानि सकै छी, तऽ पमरियोके प्रतिमान मानू। हुनकर कहबाक ओ छलनि हेँ, बहुत नीक प्रतिमान छलनि। फेर आगाँ बढ़ै छी। मणिकांत के कविता के यात्रा सेहो बड़ा नीक छै। मणिकांत पहिने कविता लिखै छलाह। मणिकांत के कविता पढ़ऽ नहि अबै छनि। बड़ा गुरु कवि छथि, जहन पढ़ै छथि तऽ बहुत बेकार पढ़ै छथि, लेकिन हिनकर कवितामे आब अर्थ अबै छै। ई अर्थपूर्ण कविता लिखै, पहिने लिखै छलाह कोनो कवि सबके बायोग्राफी टाइपके, तऽ ओ बहुत प्रभावित नहि करै छल। लेकिन आइ जे मणिकांत कविता लिखलनि, ओ कविता बहुत गम्भीर कविता छै आ सोचबाक लेल बाध्य केलक जे नहि, मणिकांत अपना जीवनमे एकटा ट्रांसफॉर्मेशन सेहो आनि सकै छै। आ ई जे ट्रांसफॉर्मेशन छै, ई बहुत बड़का अचीवमेंट छै। राहुल चौधरी गीतो बढ़िया लिख सकै छै। राहुल चौधरीके मैथिलीमे कविता तीन चारि प्रकारके लिखल जाइ छै। एकटा होइ छै जे आइडियल सोसाइटी केना भऽ सकै छै, जकर कविता डॉक्टर आभाजीके छलै कि स्त्रीके केना अहाँ सम्मान करियौ, समाज केना ऑर्डर्ड रहए, सब चीज केना प्रतिष्ठापित हुए, एकरा कहल जाइ छै आइडियल कविता। जे मने अहाँ की समाजसँ एक्सपेक्ट करै छियै, समाजके ऑर्डर्ड केना रखबै, ई कविता छै। एकटा होइ छै नोस्टाल्जिया, कि घरमे बैसल छी, मिथिला याद आबि रहल, ठीक छै कि नहि, ओ कविता। ओ कविताके बहुत पॉजिटिव पक्ष छै। 40% पॉजिटिव पक्ष छै, 60% नेगेटिव पक्ष छै। 60% नेगेटिव पक्ष छै। अरे महाराज, अहाँ कहै छियै सिलेबसमे मैथिली फलना चिलना, जखन ओ परिवेश बितलैए, गामक परिवेश बितलैए, सिलेबसमे मैथिली लाबऽ चाहै छियै, तऽ बच्चा सब लए शहरक मेटाफर एग्जाम्पल सेहो दियौ। ओ मेटाफर से ओ लाबऽ पड़त, ओ क्रिएट करऽ पड़त। ओ नहि क्रिएट करबै तऽ नहि चलत, बच्चा नहि पकड़त ओकरा। बच्चा एक दिस ओ खेल रहल छै कार्टून आ दोसर दिस ओकरा गाममे लऽ जेबै जे बौआ किदन कहै छै ओ अथीवला खेल, तऽ केना बुझतै? नहि बुझतै। तऽ ओ ओकर ई डेंजर होइ छै। किछु लोक एहन कविता पढ़ि रहल छलाह, किछु लोक एहनो कविता पढ़ि रहल छलाह जे कविता समस्याके बात कऽ रहल छलै। किछु गोटा एहनो छलाह जे अपना जेंडरके रिजेक्ट करै छलाह, ओ नारीमे घुसबाक प्रयास करै छलाह, जेना राम बाबूके कविता छलियै। राम बाबूके कविता हमरा शुरूमे जहन राम बाबू पढ़नाइ शुरू केला, तऽ हमरा भेल जे ई अपना कोन फ्रस्ट्रेशनके बात करै छथि। बादमे देखलहुँ जे नारी मोनक व्यथाके ई बहुत मुश्किल काज छै कि स्त्रगणके मनोदशामे घुसि कऽ ओकरा अनुभव केनाइ आ तकरा कवितामे व्यक्त केनाइ। आ अगर ओहिमे सँ कोनो स्त्रगण कहि दिया वाह, तऽ अहाँ बुझू जे अहाँ सफल कवि छी। तऽ राम बाबूके कविता सेहो सफलताके कवितामे छलनि। हँ, अहाँके गीतमे वएह चीज छलै, अहाँके गीतोमे वएह चीज छलै जे अहाँ अपना आपके डिस्कवर कऽ रहल छलहुँ, अपना आपके डिस्कवर कऽ रहल छलहुँ आओर अपना सङ्गे मिथिलाके डिस्कवर कऽ रहल छलहुँ। ठीक छै कि नहि? नीरजके कविता नोस्टैल्जिक छलै आ नीरज चाहै छलाह जे की छै, की स्थिति होबाक छै, एहि तरहके बात कहै छलाह। आइ गलतीसँ महेश डखरामी भाई के कविता के एक एक शब्द हमरा दिमाग में आबि गेल। नहि तऽ हँ, आ हमरा बुझैया हमरे जकाँ सब हुनकर कविता गौरसँ सुनै छल। नहि तऽ ओ जे कथी कथी शब्द सब बजै छथिन आ बीच बीचमे जे बतबै रहै छथिन, ओहिमे ओ कविता कतहु हेरा जाइ छनि हुनकर। हमरा सनक मने बागर आदमी लए आइ हमरा सबके बुझबो नहि पड़ल। आइ हमरा सबके बुझबो नहि पड़ल। तते बढ़िआँ कविता कहलियै, अगर एहने कविता अहाँ कऽ दियौ तऽ अहाँ जनकवि भऽ जेबै। अहाँके नाम पर हम ताली मारऽ चाहै छी। छोड़ू ने बात खतम। सीरीज लिख रहल छी अगस्ती। हँ, ओहिमे हमही एबै करेक्टर। अगस्ती सीरीज कहियो एहन हेतै तऽ। अच्छा, समता के में एकटा सेहो बहुत परिवर्तन एल हन। समता जखन एतऽ एली तऽ ओहिसँ पहिने समता हिंदी में दुपतिया टाइप के लिखै छली।